सब मिथिलावासीके प्रणाम करै छी। आइ हम जिमूतवाहनके कथा सुनाबऽ जा रहल छी, से सब गोटा सुनब। भाषा तऽ हमर कनि ठेठिए अइ, लेकिन जएह भाषा अइ ओहिमे हम कहै छी। जिमूतवाहनके व्रत जे छै से पुत्रके प्राप्ति लेल, दीर्घायु लेल कयल जाइ छै, सदासँ भऽ आयल छै। आ हिनकर कथो छनि जिमूतवाहनके, तऽ ओ आइ हम सुनायब, सुनै जाइ जाउ। पहिने हुनकर केना जन्म भेल छनि से सुनू। चौड़चन पाबनि रहए, बड्ड मेघ होइत रहै, बड्ड मेघ होइ, कहियो उबेर नहि होइ। तऽ एकटा कुमारि लड़की कहलखिन कि से हे दिनकर भगवान, अहाँ जे रौद नहि उगबै छियै से एक दिन रौद उगबितियै तऽ हमर चौड़चनके गहूँम सब सुखा कऽ कुटितहुँ, चौड़चन पाबनि करितहुँ, पिसबितहुँ, चौड़चन पाबनि करितहुँ। तऽ दिनकर भगवान ओहि कुमारिके बात सुनि लेलखिन। कहलकै ठीक छै। ओ पति कुमर बरता रहथिन। कहलखिन ठीक छै, ई एतेक अथीसँ करैए। तऽ सभके आङ्गनमे मेघ होइ, बारिश बरसै, कनिको उबेर नहि, हुनका आङ्गनमे रौद रहै। हँ, रौद रहै तऽ भगवान पहिने सकारबा लेने रहथिन कि अहाँके जहिना हम ई कहब स्वीकार करै छी तऽ हमरो कहब अहाँ स्वीकार करू, एक दिन हमरा सङ्ग अहाँ रहब तऽ ठीक छै, अहाँके आङ्गनमे हम रौद देब। तऽ कहलखिन ठीक छै, अहाँ अहाँके अहाँके हम बढ़िआँसँ व्यवस्था करब, सभटा आगत स्वागत करब, अहाँ आउ हमरा आङ्गन, हम अहाँके सभ बात विचार सभ हम स्वीकार करब। कहलखिन ठीक छै। तऽ हुनका आङ्गनमे बहुत रौद भेल। रौद भेल तऽ ओ अपन गहूँम सब, सबके आश्चर्य लगै कि हुनका सबके आङ्गनमे मेघ होइ छै, हुनका आङ्गनमे की बात छै से आइ रौद भेलैए। सब अपन ओ की केलथि, गहूँमके कुटलथि, सुखेलथि, पिसेलथि। चौड़चन पाबनि भेल तऽ जहिना भगवानके कहने रहथिन कि ठीक छै आब अहाँ, अहाँके हम स्वागत करब, तऽ ओ बड़ जाहि दिन हुनकर दिन रहनि आबऽके ओहि दिन बहुत सुन्दरसँ आङ्गन घर सब नीप कऽ, सब घरमे ओछान बिछान सजा कऽ, धूप अगरबत्तीसँ गम गम कऽ कऽ सब हुनकर व्यवस्था कऽ देल गेल, भोजनके सब सचार लगा देल गेल सब चीज। आ एकरा बाद ओ की केलथि, ओछानपर सुतऽ कालमे एगो केराके डम्फौर धऽ देलखिन आ ओहिके झाँपि देलखिन आ अपने दोसर आङ्गन चलि गेलथि। जहन भगवान एलखिन, सब चीज व्यवस्था देखलखिन आ देखलखिन तऽ कुमर बरता रहबे नहि करथिन। भगवानके दुखी मोन भऽ गेलनि कि तऽ हमरा साथ बहुत छल केलक हँ, ई बाजल किछु आ केलक किछु। से नहि, फेर दोस आइ ठीक छै, आइ देखै छियै। फेर भगवान ओहि दिन चलि गेलखिन। दोसर दिन एलखिन, दोसरो दिन अहिना ओ केलथि, जहिना पहिला दिन सजावट सब कऽ कऽ रखने रहै तहिना कऽ कऽ आ फेर सब चीज व्यवस्था कऽ देलखिन आ फेर ओहिना ओछानपर अथी कऽ कऽ झाँपि कऽ अपन चलि गेलखिन सुता कऽ केराके डम्फौरके चद्दरसँ झाँपि कऽ। फेर तेसर दिन एलथि। भगवान कहलखिन ई हमरा साथ छल करैए, ई कोनो अथी नहि अइ। भगवान तऽ सब बुझिते रहथिन। जाय लगलखिन तऽ हुनका आङ्गनके मुँहपर पेशाब कऽ देलखिन भगवान। ओहिमे हुनकर जे रहनि से ब्रिज गिर गेलनि। ओहिपर ओ गेन्हारीके साग खूब चतरल, खूब हरियर कंचन भऽ गेल भऽ गेल। जहन ओ अयलथि तऽ ओ सुबह भेलै, दोसर आङ्गनसँ अयलथि तऽ देखलथि हे हरियर कंचन साग। हुनका देख कऽ ओ सागके लोभित भऽ गेलखिन। भगवानेके ओ महिमा रहनि। ओ सागके की केलथि, तोड़ि कऽ आ सोझे केला धोती आ बनेती, सोझे ओहिके रान्हि कऽ अपन खा लेलथि। एहि लए साग धो बीछि कऽ लोक रान्हि पका कऽ खाइए। ओ खेलथि, हुनका ओहिसँ ओ भगवानके अथी रहनि, हुनका गर्भ रहि गेलनि। हुनका सब दिन दिन पेट जहन 1 मास भेल, 2 मास भेल, 3 मास भेल, पेट फैल भेल जाए, सब चीज अथी भेल जाए। जहन 9 महीना भऽ गेलनि, कहलखिन ई किछु नहि तऽ ई भगवानेके कला अइ, हम ओ खेलहुँ ओहीसँ हमरा ई भेल, आर तऽ हमर किछु नहि। सब लोकसब कुचिष्टा करनि, लेकिन ओ की करथु, हुनका तऽ कोनो अथी नहि रहनि, कुमरवर्ता रहथिन, ओ तऽ किछु एहन काज नहि कयने रहथिन। लेकिन भगवानके जे महिमा रहनि, लीला रहनि, जे हुनकर जीवोतवाहनके जन्म होबऽवला रहनि, बस हुनकर ओ 9 महीना बीतल कि हुनका गर्भसँ एगो सुन्दर पुत्र प्राप्त भेल। पुत्र आइ किछु काल्हि किछु, बहुत सुन्दर, बहुत दिव्य देखऽमे। आइ कोनो काज जे बच्चासँ नहि होइ ओ बच्चा सब कऽ लै। सबके जकरा जकरा घर किछु आब कोनो काज छै, नहि केओ सम्हारऽवला छै तऽ जाकऽ सम्हारि अबै। सब एना बच्चेसँ ओ एकदम काजमे एकदम लीन, जहन ओ भगवाने रहथिन तऽ ओ सब अपन काजमे ओ जे हाथ लगबथिन से भऽ जाइ बड़कासँ बड़का काज। तऽ अहिना एक दिन खेलैत रहए तऽ कहै देखी ने, सब बच्चा सबके साथ गेलथि खेलऽ तऽ कहै छै ई तऽ बिन बेटेके बाप छथिन, बिन बापेके बेटा छथिन, हिनका तऽ बाबू छनिहे नहि, हिनकर जन्म भेलनि, हँ ई हिनका बाबुए नहि छनि हिनका। तऽ हुनका मोनमे बहुत दुःख भेलनि कि एना ई बच्चासभ हमरा किया कहैए। तहन अपना मायसँ एलखिन पूछऽ कि माय आइ हम गेल छलहुँ, आइ हम खाना नहि खायब। तऽ किया नहि खायब? तऽ नहि आइ हमरा साथ एगो सत करू। तऽ बहुत अथी केलखिन कि अहाँके आइ की भऽ गेलै? तऽ नहि नहि, हमरा साथ अहाँ सत करू कि अहाँ हमरा बतायब ई बात। कहलखिन ठीक छै, हम अहाँके बतायब। सतके की बात छै, जे अहाँ कहब, दू माय बेटा छी, जे अहाँ कहब से हम करब, अहाँ जाहिसँ खुशी रहू। कहलखिन कि से सब हमरा बच्चा सब आइ कहै छलै कि हिनका बाबुए नहि छनि, बिन बापेके बेटा छथि, बिन बापेके बेटा छथि, से हमरा मोनमे बहुत दुःख भेल। से आइ हमरा बताउ कि हमर बाबू कहाँ छथि, कि के छथि हमर बाबू? तऽ ओ सब जतेक पाछू वृत्तान्त भेल रहनि सब ओहि बच्चाके सुनेलनि कि हम कुमरवर्ता छलहुँ, एना एना बात भेल। सब बात ओ सुनेलखिन जे पाछू बीतल रहनि से। एकरा बाद कहलखिन ठीक छै, अहाँके बाबू आइ 12 बजतै राति तखन गाँवके बाहर रोडपर जायब, ओहिठमन 12 बजे 3 गो रथ जाइ छै। हँ, अगिला रथ नहि पकड़ब, पछिला रथ नहि पकड़ब, बीचमे जे रथ चलतै ओकर अहाँ चक्का पकड़ि लेब, पहिया पकड़ि लेब। हँ, ओहीमे अहाँके बाबू रहै छथि, वएह सब बतेता। कहलखिन ठीक छै। ओ अपन 12 बजे रातिमे सब सुति रहल, अथी केलक, सुतल पड़ल, आ ओ रातिमे अपन जाकऽ निशाबद्ध रातिमे 12 बजे ओही जे रास्ता रहनि भगवानके जाके ओहि रास्तापर बैसि गेलथि। बैसि गेलथि आ अन्हार कुप राति रहए, ओहिमे भगवानके रथ चलि जाइत रहनि। ओ पाछू अगिला रथ छोड़ि देलथि, जहिना माय हुनका सिखेने रहनि तहिना ओ केलथि। अगिला रथके छोड़ि देलथि, पछिला रथके नहि, बिचला रथके चक्का पकड़ि लेलथि। आब भगवान तऽ कहलखिन ई के अइ, भारी भऽ गेल चक्का। ओ भगवानेके बच्चा जहन रहथिन तऽ ओ एहन बलिष्ठ रहथिन कि एहनसँ चक्का पकड़लथि कि भगवानके रथ घुसकनि नहि। के एहन अइ से हमर वीर कि हमर रथके चक्का पकड़ि लेलक? तहन रथ नहि घुसकऽ देथिन। तहन ओ उतरलथि भगवान, देखलथि तऽ एकटा 5-7 सालके बच्चा रथके चक्का पकड़ने अइ। पुछलथि अहाँ की बात छै, किया हमर रथके चक्का पकड़लहुँ? तऽ ओ अपन सारा वृत्तान्त बतेलखिन, जतेक हुनका साथ बीतल रहनि से ओ बतेलखिन कि हम खेलऽ गेलहुँ तऽ हमरा एना एना सब कहलक, तऽ हम मायसँ पुछलहुँ। सब बात ओ छिलका अपन बतेलखिन से आ हमर एहिमे बाबू के छथि, हमर के अथी छथि से अहाँ बताउ, अहीँ बतायब। तहन ओ बतेलखिन, ओहिमे दिनकर बाबा चलि जाइत रहथिन। हँ, तऽ कहलखिन कि अहाँ दिनकरके पुत्र छी। दिनकरेके ओ कहने रहथिन कि अहाँ ठीक छै, अहाँ सङ्गे हम सुतब एक राति। तऽ ओ आयल रहथिन जहन कुमर बरता जे कहने रहथिन कि गहूँम सुखाबऽके लेल रौद दिअ, तऽ ओ आयल रहथिन, तऽ ओ छल कऽ लेलखिन, तऽ ओ गेनहारी सागो खा लेलथि, तऽ ओहीसँ हुनकर गर्भ रहलनि। तऽ ओ तऽ जानले बात छै कि दिनकरके पुत्र भेलखिन। कहलखिन आइसँ अहाँके नाम पड़ल जीमूतवाहन। आसिन कृष्ण पक्ष सप्तमीके दिन अहाँके सब नहायत, जते स्त्रांगण छथि से सब अपना पुत्रके लेल अहाँके पूजा करता। सब नहा कऽ खा नहा कऽ अहाँके तेल खैर सब चढ़ेता, अहाँके पूजा करता, औंकुरी खीरा ई सब चढ़ा कऽ पूजा करता तेल खैर, आओर ओहि दिन एक साँझ खेता। दोसर दिन अष्टमीके दिन अहाँके सब उपास करता, अहाँ सबके आस पुत्रके आशीर्वाद देबनि, सबके पुत्रके दीर्घायु बनेबनि, सबके पुत्रके रक्षा करबनि। ओ सब ओहि दिन उपासक दिन एकटा खढ़ नहि खोटता, ओ खरजितिया उपास अहाँके लेल करता, अपना पुत्रके लेल अहाँके पूजा करता, अहाँके लेल अहाँके उपासक ओ सब बनता जते स्त्रांगण छथि। नवमीके दिन पारण करता, अहाँके पूजा वएह भेल। अहाँ सब जतेक उपास करता स्त्रांगण सब, सब स्त्रांगणसँ एक हबक्काके खून अहाँके लऽ लेब, अहाँके शक्ति ओहीसँ बढ़त, अहाँ शक्तिवान रहब, सबके पुत्रके रक्षा करब। अहाँके नाम, अहाँ दिनकर पुत्र भेलहुँ, जीमूतवाहन अहाँके नाम पड़ल। अहाँके सब आसिन कृष्ण पक्ष अष्टमीके उपास करत, सप्तमीके सब तेल खैर चढ़ायत, अहाँके सब पूजा वएह अष्टमी दिन अहाँके पूजा करत, नवमीके सब पारण करत। अहाँ सबके पुत्रके रक्षा करबै, अहाँ सबके पुत्रके दीर्घायु बनेबै। एतेक अहाँके ई ओहि दिनसँ पूजा अहाँके हर साल स्त्रांगण सब करत। ई भेल पहिला कथा, जीमूतवाहनके जन्म भऽ गेलनि।